आइ अहाँ सबके बीचमे हम एगो बहुत दुखके कहानी लऽ कऽ चलि आयल छी। तऽ प्लीज जमे ओकरा सुनिकऽ साथ देबै, ई आशा हम करै छी। एगो लड़का एगो लड़कीसँ सच्चा प्रेम कयने छल। ओहि प्रेमीके दर्द किछु अपन माध्यमसँ ओ कहऽ जा रहल यऽ आ ओकरे आवाजमे। ओ लड़का नाम नहि यऽ अपन कहने यऽ, मगर साथी सब, अहाँ सब बुझ सकै छी एगो लड़काके दर्द ओ अपना प्रेमीके लागि कहने हब जे संतोष जी, केकरोसँ प्रेम कयने छी तऽ एहिके लिए एतेक प्रेम नहि करू जे ओ चलि जेतै तऽ ओकरा बिन रह नहि सकबै। ई घुटि घुटि कऽ जी रहल छी हम। हमर जिन्दगी बर्बाद भऽ गेल यऽ संतोष जी, बर्बाद भऽ गेल यऽ। कोना कऽ जीबै ओकरा बिन हम संतोष जी, कोना कऽ जीबै? सात जनम साथ रहऽके वादा कयने छल, जियऽ मरऽके कसम खयने छल आ ओ कसमके, ओ वादाके आइ तोड़ि कऽ कोना हमरा छोड़ि कऽ चलि गेल संतोष जी? कोना ओ हमरा छोड़ि कऽ चलि गेल? ओकरा बिना हम रह नहि सकै छी संतोष जी, ओकरा बिना हम रह नहि सकै छी। शायद ओकरा अलावा हमरा जिन्दगीमे आओर दोसर नहि आयत। हम कोना कऽ कहू संतोष जी, कोना कऽ? कोनो लड़कीके दर्द कोनो लड़की बुझि सकैए, मगर कोनो लड़काके दर्द कोनो लड़का नहि बुझैए संतोष जी, कोनो लड़का नहि बुझैए। हम सब दिन घुटि घुटिके कनै छी, घुटि घुटिके जियै छी संतोष जी, घुटि घुटिके जियै छी। हमरा घरके लोक सब हमरा कहैए, की भऽ गेलौ तोरा? नहि भऽ गेलौ। मगर हम की कहियै ओकरा सबके संतोष जी, की कहियै? एहिसँ बेसी हम नहि कहब संतोष जी। हमरा आब रहल नहि जाय संतोष जी, हमरा माफ करब, एहिसँ बेसी नहि कहब। शादी होते जान भुला जइबू का हो? हमरा खूंटा से खुला जइबू का हो? शादी होते जान भुला जइबू का?